ऐसी कतऽ गेलै बुझाइ खुजि उजि के बुझाइ भागि गेलै ते कि कोई लऽ गेलै देखबो नहि करै छी खोजऽ पड़तै नहि तऽ मौगी हमरा घरोमे नहि रहऽ देतै जाइ छी पहिने ओन्नी खोजि के आबऽ हो बाप हो बाप कतऽ चलि गेलै भैंस आइ तऽ हमरा मौगी बदमाइन मारतै हो दइयो एने देखिए एनियो नहि हो गे राम दुलारी गे कतऽ चलि गेलै गे राम दुलारी गे कतऽ जे गे ओ बाली बुझाइ कोइ कोइलो के लऽ गेलै आइ तऽ मौगी हमरा मारते मारते काऊ पिया लागी नहि देते। ओ भगवान, आब की करते मौगी हमरा? माय के भैंसी कतऽ गेलै ये? कनि निया तऽ दूरा पर। कथी कहै छी? ओतऽ आउ तऽ। कथी? आ भैंसी कतऽ गेलै से कहू तऽ हमरा पहिले। ये की कहू, ये भैंसी दूरा पर से गायब भऽ गेलै या। गायब भऽ गेलै? आ सब तर खोजलियै, कतौ नहि भेटलियै। हमर एकलौता भैंसी फुटका, तोरा एकटा भैंसियो के नहि देख रेख करऽ भेलौ। तोरा तोरा उ भैंसी के ना देखती कि तोर मार चल गेलिया आय बे तोर मार ले पेट नहीं भरे हौ कुत्ता। मैं तोरा हम जिया नहीं देबो जे हमर भैंसी के तहने तोरा धर। यहिया यहिया ना जा, घर से निकाल, हमरा घर से निकाल कुत्ता आदमी कहीं का। नहीं तब एकटा भैंसी चलत के दूध दै छलै आ तकरा उड़ा देलकै कुत्ता। ध्यान दे दे से नहीं मोरकी वाला। आब हम कत हे सर, हे अपना सब बुझा गलत लोकेशन में चलि एली, एहिठाम न है बुझा। जी सर, सही बात कहे। ऐ सुन। जी सर। क्राइम सीन यहाँ छियै तऽ गलत लोकेशन केना भेलै? कोनो न कोनो, कोनो न कोनो एविडेंस तऽ ओ सुराग छोड़ने हेतै, बुझली की? तू बात कर। देखै छी सर, देखै छी। एक minute. Hello, CID inspector wifi speaking. Hello sir, CID बोलै छियै, हम पोतिया रामपुरसँ। अरे डेढ़बा हो या पोठी, समस्या की हो से बता ना। सर समस्या, सर हमर राम दुलारी हरा गेलै हँ। राम दुलारी घरवाली की बहिन? सर नहि घरवाली नहि बहिन, हमर भैंस राम दुलारी। हैं, भैंस हरा गेलो? अच्छा अच्छा, रुक रुक, रामपुर कहली ने? हाँ अच्छा, ले जस्ट आबि गेलियो, ले। ठीक है सर, जल्दी आओ ना, बड़का जुर्म भऽ जेतै। ठसकी। जी सर। छोड़ ई केस के अभी पेंडिंग कर, अभी नया एगो घटना घटलै, चलो ओहि सीन पर चलै छी, चल। हाँ सर। गाड़ी निकाल शंकर, फटाफट गाड़ी निकाल, चल कोई चल। और जल्दी जल्दी चलू ना। चलू जल्दी, कथी रिक्शा निकाल हम कहै छी। ए चुप, इंस्पेक्टर वाईफाई रहै छी हम हाई फाई, बुझला कि नहि? आब देख हमर कमाल केना चलै छै गाड़ी। चलू चलू। चल जल्दी जल्दी चलू ना, बहुत दिन के बाद अनुसंधान करे के मौका मिल लिया, जल्दी चलू सर। सर यौ। हाँ। अपराधी पकड़ पकड़ा गेलै ने। हाँ। मन तऽ करते भेजा में एहि पर से एहि पर उड़ा दू। ए जतबे कहबै ओतबे करिए। जी सर। बिना बिना आदेश के कुछ नहीं करिए, बुझली कि नहीं? जी सर, जी सर, चलू। एकदम तैयार रह तू सब। खिसकाओ खिसकाओ। कत्ता भागते मुजरिम रखै छियै हम। लाइ। नहि, गर्भवती नहि छलै। कखन खेने रहे? ए साँझमे। पानी पीने रहे कि नहीं? हाँ, पीने छलै। पीने रहे? हाँ। तू सब कतऽ रही तखन जब चोर भेलै तब? हम घरमे छलियै, खाय लागी दिया एलियै ने तऽ भैंसी गायब छलै। भैंसी मोटायल छलो कि पातर छलो? मोतारि छलै। सही सही बात, सच सच बात। सही सही बाजै छी सर, सब। अमूरी छोट कि नमहर? नमहर। भाई तोहर भैंसी के केकरो जरा चक्कर उक्कर तऽ नहि छलो? नहि सर, हमर भैंसी तऽ केकरो पर मुड़ियो उठा के नहि तकी छलै। ए केकरो पर शंका? शंका नहि। ककरो पर नहि। शंकर, गोबर उठा ले, कलेक्शन कऽ ले, बुझली? आ कथी कहै छै जे लैब के लागी पठा। कथी ओनी ओनी तऽ गोबर लू ना। एको गो गोबर नहि छोड़ने, सबके चिपरी पाटि लेने। ए आब कह तऽ अभी गोबर जे नहि भेटतै तऽ केना ओतऽ लैब में टेस्ट करतै? सर लू सर। मारबो ने ओकरा, पैक कऽ के पठा ना। सर ई गोबर से कोन कनेक्शन छै? तू बात नहि बुझै छी। हाँ। ई गोबरे छै सबसे बड़का एविडेंस छै, बुझली कि नहि? हाँ। एहि से मुजरिम पता लगतै, कारण ई काल्हि भैंसी की खेने रहै, ककर बाइल खेने रहै, भऽ सकै ओ खेत वाला की लऽ गेल छै की, बुझली? काल्हि के गोबर है, काल्हि के। तब पैक कर पठा। पैक कऽ के फोरेंसिक पठा। लैब पठा। हम पठै ना आबै छी। जो फोरेंसिक लैब में दऽ के हो तऽ जल्दी के टेस्ट करे। हाँ, हाँ। अच्छा ई कर। भैंसी हाँ। तोहर क्या दिन से दूध नहीं देने रहो? सर दूध तऽ दै छलै। दूध दूध दै सब छलै? दै छलै। तोरा घर में दूध हौ? सर अभी कोई प्रेग्नेंट नहीं छले। अरे ओकरा बुझऽ में नहीं छै, ओते नहीं बुझै छै। सही सही बात। सही सही बाजै छी सर। आ सीआईडी के जे टाइम बर्बाद केला हाँ। तऽ तोरा साथ बहुत खराब बहुत। बुझली कि नहीं? तऽ जे छौ सही सत्य तथा से बता। हाँ। अच्छा ई कह, तोरा गाँव में कते आदमी के भैंसी है? सर सबके नहीं, दू तीन कोई के मात्रे है। बस कुछ तऽ गड़बड़ छै, गड़बड़ पूरा हाँ, टोल सर। में दू तीन आदमी के मात्रे भैंसी छौ। हाँ। ई तऽ असंभव छै। ठसकी तोरा की बुझाइ छौ? हमरा कथी बुझाइ सर, गाँवे में छानबीन करऽ पड़ते। वएह बात ने, पहिले एक एकटा छोट छोट सबूत के कलेक्शन कर आ सबूत के आधार में गहरा से गहरा ओकरा छानबीन करऽ पड़तै। तकरा बाद इन्वेस्टिगेशन, तकरा बाद अनुसंधान से पता लगतै हाँ जे सर। आखिर मुजरिम के छलै। तऽ मुँह के ताकै छै, जाके पता लगा। हाँ, सर, खोज देखै छियै। खोज, एक एक प्रमाण खोज। बोल, और तोरा कोनो मन में बात छौ शंका के, ककरो शंका के आधार में कुछो? नहीं बात। सर, नहीं सर, कोनो शंका उंका नहीं हमरा मन में आब। तोरा भैंसी हरलो कते मिनट के बाद हमरा फोन केले? एनाहिते 2 घंटा के बाद। 2 घंटा तू कथी मरे छला? सर की कहू, तोरा सबके इएह कारण से मुजरिम बचि रहल छै, बुझली कि नहि? सर की कहू, हम तऽ कहलियै खेत उत में होते ने, ओहि लागी ताकऽ में लेट भऽ गेलै। अच्छा ठीक है, तू चिंता नहीं कर, सब क्लियर भए जेतै। जल्दी। हस्की? जी सर। मिललै कुछो? सर कुछो नहीं मिलले, अब गोबरे एक- गोबरे एक है। चप्पा चप्पा छान मार। सर मिलल कुछो कि नहीं? कहाँ ठसके अभी तक कुछ नहीं भेटलो। चौ उम्हर खोज। हाँ सर। सावधानी पूर्वक। सर यो। आय। यो सर। हाँ। एनिया ना खूर। खूर। खूर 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 खूर। रुक रुक रुक, एकदम सावधान भऽ कऽ करा जते देखै छियै एकर छाप जते है सबटा के बालू कलेक्ट कर, एक एक कुछो ने एगो सुराग छुटबाक चाही। आ ओकरा कलेक्ट कऽ कऽ लैब में भेज। ठीक है फोरेंसिक लैब सर। में। सॉरी। अरे नीक से कर ओना, नीक से आराम से, हाँ एकदम धीरे धीरे। तोरा कहलियो ब्रश लऽ ले, सबटा बॉक्स से देली रूमे पर। सर अहाँ सब ई कथी माथी जमा करै छी आय? तू चुप रह ना, हमरा सब जे काम है काम कर दे। भैंसी के खूर देखै छियै। ई हमर भैंसी तऽ कते चोती अभी जाय, खूर तऽ होबे करतै ने भैंसी के। तू बात नहीं बुझै छी। अरे ओकर खूरे से ओकर प्रमाण मिलतै, बुझली कि नहीं? ए। कोन रास्ता गेल छै, कोन दिशा में जा रहल छै, ताहि दुआरे तू मुंह बंद कर आ चुप लगा के बैठ। जोन साइड जो, अपन काम कर। हाँ। सर। बहुत गेलै। सर हाँ। लाइव में चेक करला दऽ देली, आब अच्छा, कनी भऽ काल गेलै? में रिपोर्ट आयत। फॉरेंसिक वाला के कहि देली ने जल्दी टेस्ट करे ले? हाँ कहलिया, कहलिया। अच्छा, हाँ। जे बॉर्डर बॉर्डर चप्पा चप्पा फोन कर दियो। या, सही बात। चल हाँ। सब में फोन कर, फोन कर फटाफट फटाफट। हेलो, हाँ सुनू, बॉर्डर में जते नाका छै ने सबके सील करू, एगो भैंसी अभी जस्ट हरायल है। हाँ ओके। और हाँ लाइव के रिपोर्ट जल्दी पठा, बुझलिए? हाँ जल्दी 2 घंटा में होए के चाहिए। हाँ। हर एक आदमी के चेक करू आ सब भैंसी वाला के आईडी चेक करू। दाम से तलाश करू। हां, जेकरा मदद करू, जते फोन चाहिए फोन करू। हां, पुलिस कंट्रोल कंट्रोल रूम में फोन करू। हाँ, दे, ओके ला, ओके ला। ठसकी? जी सर। तो एक पोठिया के ले जो गांव में खोज जाए। पोठिया कतऽ गेलै? पोठिया? हाँ सर। कतऽ भागि जाइ छै, भैंसी हरा गेलो तऽ एक चल आदमी मजरे। तू भैंस वाला रहना जरूरी छै, जो गांव में खोज गांव में जाए। जो शंकर। जी सर। तू अपन ड्यूटी में लाग, दोसर तीसर जो हम देख रहल छियै ना। होतै सर। ओके ला। आदर्श बियाह करबे ने दीदी तबे हैत, 1 रुपया दहेज नहीं देब। अब हमहूँ ओते धनिक थोड़ी छियै से आब आदर्श बियाह करबै, कनी मनी दे दियै रुकू, पूछ लै छियै। सुनू ना, ओतऽ केकरो देखले भैंस लऽ कऽ जाइत? ए? के छी यहाँ से? हम सीआईडी कांस्टेबल ठसकी। सीआईडी? हाँ। कलाक से कहै छै, देखली कि नहि देखली? नहीं, नहीं देखली। नहीं देखली ना? चल गाड़ी। सीआईडी सबके काम यहाँ है भैंसी और खोजना है। वएह तऽ आब इएह ई काम कोन रहि टाइप के गेलै। सीआईडी है बाबू? My गे, हमरा थाह नहि छलै। ये आब अपनो आरके बकरी तकरी हरेतै ने तऽ सीआईडी के फोन करि देब। अभी तक ई नहि एलै, कतऽ रहि गेलै ई सब? सर यौ, गाँव में तऽ सबसे पूछ लेलियै तऽ कोइ ने कहलकै केकरो भैंसी रख देखलक जाइत। कतौ ने कोइ नहि देखलकै? अहाँ। आश्चर्य के बात छै। शंकर। जी सर। तोरा की भेलो? थाकि गेली। थाकि गेली? पेटो दुखाय लागल। गेली जे काम कर काम भेलो कि नहि? ए नहि भेटलै। भेटबे ने गेलै? कतऽ चलि गेलै भैंसी? अरे हरा जेतै कतऽ? उहे तऽ बात समझ में नहि आबै हमरा। हरेक बॉर्डर सब नाका केले हर जगह। हाय, के से के छी अहाँ सब? है, नहि चिन्हली हमरा? सीआईडी इंस्पेक्टर वाईफाई रहै छी हाई फाई बुझलियै तऽ सीआईडी पीआईडी तऽ कथी करे हमरा अंगना में तमीज से कनी बात करू तमीज से करे हमरा घर में बिना बोलायल के आइल लिया के छियौ ई हमर घर वाली सर अच्छा तोहर घर वाली छियौ तोहर घर वाला भैंस हरायल है क्या कहलकै भैंस हरायल है अहाँके घर होला ई भैंस के हम दूरा पर छी बान्हि आयल हैं हाँ तऽ कथी भैंस हरायल है मुंह उठा के चलि अयली ए उठ उठ ठसकी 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 उठ एरिया आय सर तू बिना बुझले सुझले किया फोन केलही सीआईडी के जे टाइम तू बर्बाद केलही एहि कारण में तोरा जेलो भऽ सकै छौ बुझली की जेल कथी तो सर ल चलू एकरा नहीं मारो ना सर सर हमरा बहुते गलती भऽ गेलै हम डरे घर वाले हमरा अच्छा तोरा गलती के कारण हमरा सबके कते इम्पोर्टेंट क्राइम सीन से दौग के आयल छियै तऽ बुझली की उ केस छूट गेलै सर सर हमरा माफ कर दू सर एहिके बाद एहिके बाद जे तू हमरा सबके टाइम बर्बाद केले ना तऽ हमर से खराब कोई नहीं अहे अहाँ सब कोन सीआईडी छी एकटा भैंस हरेले छी चलेली खोजे लागी कोनो काम धाम नहीं हबा एते बड़का बड़का क्राइम होय क्राइम जाके सॉल्व करू ना भैंसी खोज आबै है सीआईडी के नाम पर कलंक छी अहाँ सब ठसकी जी सर चल जाओ निकलू भैंसी खोजे आयल बड़े आइए हमरा के बिना बुझले सीआईडी के केना फोन कर देलियै वैसे बुद्धि लगबऽ लगै छी 8 क्लास तक पढ़ि की लेली तऽ आँय अहाँके डरे जा मोबाइल सीआईडी वाला बनै हब खोजते नहीं ओहि दूरा पर जाके खोजते तऽ हाथ दुखा जायत टांग टूटि जायत हम कहली बुझाइ हेरा गेलै कोइ खोल के लऽ गेलै खोल के लऽ गेलै सीआईडी के चट्टे फोन कऽ देलकै कोइ फुटता बाप रे बाप सीआईडी आयल तऽ मार लग बहु मार लग अपना जनते नहीं खोजलियै तऽ अपने खराब भऽ गेली।